एके गो दिल छै दू दू गो जान केकरा रखियै हो भगवान ने हवा तऽ हमारे पे मरै छै जनियो रोज फोन करै छै मुश्किलमे डोलै छै परान एके गो के ने मालिक ए मलकाय के ने मालिक यौ सब चलि गेल छै जेना तोड़ मसुरी उखाड़े लए बादाम उखाड़े लए। आ 3 किलो चाउर अखनी तकमे भेल है मालिक। हाँ। छियै ने? हाँ, छबे करै। दिअ ने भिखारीके। आ एहन देह दशा छ, कमाइयो कए खेबह तऽ नहि हेतऽ। हठा कठा कोनो अबल छ। आइ काल्हि लोकके जन नहि भेटै छै, एना भीख दुआरा दुआरे मांगने फिरै छ। मालिक, हमरा सबके तऽ गामे घर छै, भटवा छियै। हमरा सबके तऽ मंगिए चंगिए के गुजर। हमरो के कोनो खेत पथार छै? आदत बनि गेल छ तोहर के, सएह ने? हमरो के सदियों से परंपरा केहनो मजबूत, केहनो जवान छै तऽ मालिक मंगिए चंगिए। जाबा ओ शुद्ध माने भीख नहि मांगे ताबे तोर के पेट नहि भरै छ, सएह ने? मंगिए के खाय पड़तै। ले जा। जा भाई। जा जा, निके रहिए, जा। ओहि अङ्गनामे नहि देखै छियै ककरो। देखै छियै, एक छै से छियै ने मालिक यौ? ए मलकाय, बहुत धनिक आदमी छै मालिक। धनिक आदमी छै। अङ्गनामे नहि छै भरि सक। गाड़ी देखै छियै, मोटरसाइकिल बहुत राखल। मालिक यौ, ए मलकान, छियै ने घरमा मलकान? सुन पगली रे, पागल कहैया जमाना, मन कर मार जाई। दिया मलकान कुछ। बड़ी गाबै छलै, गाबू ने। की करबै मलकान, हमरा सबके भिखारी बटवा, हमरा सबके गबिए के मंगिए। गाबू ने, गाबू ने, बड़ नीक लागै सुनै, गाबू ने। नीक लगा? हँ, गाबू ने। अच्छा, कुछ खाय लए दिअ पड़त हमरा, भूख हे, बड़ जोर। अहाँके हम सब चीज देबै, अहाँ कहियौ ने पहिले। मन कर मार जाइब नाता जहर खाई, सुन सुन लोग बाक ताना है। सुन पगली रे, पागल कहैया जमाना, सुन पगली रे। मलका, की कहबी, भीतर से दिल से गाबी। हे, यौ अहाँ यौ नहि कानू, कही कानू नहि। लिअ, बैसू, लिअ। रहन दियौ, एहिठिना नीचे मे बैठे नहि, छी। बैसू, बैसू। हमरा सबके जोगी फकीर भिखारी के कोन इज्जत, कतौ बैठ के खा लेब। बैसू। आहा, भगवान, यहाँ बहुत शिक्षित परिवार घर के। भूख लागल यऽ? बहुत भूख लगल, 5-6 दिन से नहीं भोजन भेल। आहा, देख हे भगवान, कते विचार के छै, कते बुधियार छै। आसन देलक, पीढ़िया देलक बैठे। ले, पैसा राखि लू ने। ध्यान दियौ मलकान, सबटा दए दियौ। लिअ, इहो ले। भगवान अपने के भला कर। हाँ हाँ, पान दिया मलकान के। मगर पान दिया मलकान। ले ले। मालकाइन के सब यऽ घर पर कोई नहीं यऽ नहि घर पर कोई नहि छै। कोन काम करिए घर वाला यहाँ? कोन काम करिए घर वाला कतऽ यऽ? हमर घर, हमरा हमर बात छोड़ू, अहाँके अपन एड्रेस दियौ ने, मतलब कतऽ रहै छियै, कथी लए ई सब बनलियै, की करै छियै, की कारणसँ बनलियै, से अहाँ अपन कहियौ ने। की कहब मलकान, हमर बहुत लम्बा कहानी। कहबै कोइ कहने से ने बुझै छै, अहाँ कहू ने कथी कारणसँ अहाँ एना भेलियै, की कारण यऽ? कोनो हमर खानदानी नहि छै भीख दुख मांगने, दुआर दुआर भीख मांगि कऽ खाइके खानदानी नहि छै। हमरो घर परिवार रहए मिलके, हमरो विवाह भेल छल, हमरो शादी भेल छल, हमरो घरवाली रहै, हमर भाय रहए, भौजाइ रहए, बाप माय नहि रहै, छोटेमे मरि गेल। मलकै रे हमरा बेर रहै छै, ताहि दुआरे हमरा खा दिअ। की कहब कहाँ कौन है और कौन खेबो करो, कौन पहिले कते दिना भूखल छै, कोइ खाइ नहि छै। कहू ने। समय साल एहन यऽ, भाय हमरा से गदारी के फेर के नहि कानू ने, नहि कानू, हे नहि कानू। की कहू ने पहिले हमरा। भाय गदारी कए कऽ हमरा घरसँ बाहर कए देलक। कोनो कोनो एहन अफजस लगा कऽ, कलंक लगा कऽ घरसँ बाहर कए देलक। बियाह भेल रहा? हँ। तऽ घरवाली कतऽ यऽ? घरवाली हमर बात नहि पतिया, भैये भौजाइके बात सुनलक, हमरा नहि मान सम्मान केलक, नहि समझि सकल। वही एहन सब जोगी भए गेल, ओ भिखमंगा भए गेल। बड सुन्दर घरवाली रे। कोन काम करैत से? नहि, हम तऽ घरे पर रही। अहाँ बाबा हमर घरवाली। हमरा से का नहि या हमरो घरवाला सेम आही नाइत रहे, बुझलियै? आ सेम हमरो हमरो घरवाला आही नाइत रहे। हमरे नाइत रहा सेम। कहू मैं आही ना, सेम हमरो घरवाला रहे, आही नाइत रहे। हे कोई भगवान दुनिया में छै ना। सुन कहै छी, ओ अहाँ जे गीत गाबै छलियै तऽ मतलब गीत अहाँ कहिया से गाबै छियै? की कहू मैं, ओ गीत तऽ हम जहियासँ हमरा होश एलै, ठकान एलै, तहिएसँ गाबै छी। हमर घरवाली के ई गीत बड पसन्द मिलकै। ए, हमरो घरवाला ई गीत गाम गाम बुलै छै, टहलै छै जे कहीं हेतै जिन्दा सुनू ने कहै छी तऽ हमर पुकार सुनि। सुनू ने कहै छी, सुनू ने, हमरो घरवाला ई गीत बड गाबै। ए सुनू ने, हम से महिला गीत गाबै, एना स्वर रहे, बुझलियै? अहिना गाबैत रहए, एहिना हेतै गाबै। आवाज एके रंग मिलै। सुनू ने कहै छी, अहाँ घरवाली कतऽ के रहए? की कहब मलकान, हे हमरा खा दिअ, हमरा बेर होइ छै, भूख लागल। कहू ने कतऽ के रहए घरवाली? हर खुशी हमरे घरवाला छै। कौन कतऽ के रहए घरवाली, कहू ने? हमर घरवाली बाजार के रहए। हाँ? घरवाली के नाम दुलारी रहे। दुलारी रहा? हाँ। कथी लए कानै छी? कथी लए मलकान कानै छी? नहि कानू, कथी भेल अहाँके? सुनू ने कहै छी, नहि कानू। यहाँके नाम दुलारिये छियै, दुलारी छियै। यही छै हमर दुलारी। आगो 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 भेट गेलै। कते दिन ज्यादा लगेल रे। यही खातिर हम जोगी फकीर भीख मंगा दुनिया संसार में भ्रमण करै। सुनू ने, आब नहि कानून, आब नहि कानून, आब सुनू ने कहै छी, नहि जेबै। सुनू ने, नहि कानून, नहि कानून। कथी लए कानै छियै? सुनू ने, भगवान के व्यवहार है, करे के व्यवहार है हमरा बने के। आब हम एकठिना रह सकै नहि रहब। या हम यहाँ बगैर एको मिनट नहि रहबै। छोड़ि दे चाहे से सब चीज, आइ चीर चारि के फेंक दियौ, छोड़ि दियौ, नहि जेबै। हे भगवान, ई घर कहिया बनेलियै? हम चल गेलियै तऽ हूँ? छोड़ फेंक दे। चीर।